तब अपने सबके अगाड़ी हम अखन प्रस्तुत करै जा रहल छी सनी लियोन। तो धोखेबाज हो वादा करके, तो धोखेबाज हो। तब देख लेलिए सनी लियोन के पूरे कमर हिला हिला के चले छै पूरे खेत में, मतलब तो फ्री छै, आगो खेत पथार तो कोई जाय नहीं छै। सनी लियोन पूरे मस्ती से आबि रहल छै और की कहि रहल छै, तुम तो धोखेबाज हो गे। धोखेबाज नहीं बनबे कोरोना वायरस में तो गैर गैर सटाबो तोरा तो बहुत नीक है। तो देखू हम अगाड़ी के वीडियो में हम कहने छलहुँ जे फर्स्ट कमेंट करत, जे सब्सक्राइब करत, तकर नाम हम एहि वीडियो में प्रस्तुत करब। तो हमर कमेंट मतलब फर्स्ट कमेंट केने यऽ पंकु रोस्टर, बहुत सपोर्ट कर रहल ओकरा दिल से धन्यवाद। और सब्सक्राइब केने यऽ पप्पू बिकल, ओकरो बहुत बहुत दिल से धन्यवाद। और अपने सबसे की कहै लए चाहै छी, मतलब बीके ब्लास्ट यूट्यूब चैनल जे छै ओहिमे समय समय में टाइम टाइम में मतलब हम म्यूजिक वीडियो सेहो प्रस्तुत करब, अपने सब देखब। और एहिसँ अगुला वीडियो देखलिए अपने सब कोरोना वाला हम मतलब बनेलिए, तऽ अपने सब उ हमरा सबके कने खर्च लगानी लगा के बनाना छै, नीके से बनाना छै, अपने सब देखबै और लाइक शेयर कर देबै। नमस्कार, good morning, good afternoon, good evening. फिर चल छी बीके ब्लास्ट के साथ रोस्ट लके। तऽ अपने सब सोचैत हेबै रोस्ट किया बनाबै छै, रोस्ट सिर्फ और सिर्फ मजाक के लेल, मनोरंजन के लेल बनायल जाइ छै। तऽ अपने सब केना छी, हमरा लागै छै अपने सब नीके हेबै, है ना? नहि नीक हेबै मतलब छोट मोट सर्दी खाँसी बुखार लागैए तऽ प्लीज डॉक्टर से चेकअप कराबू और स्वस्थ रहू, फिट रहू, फाइन रहू। आ राति में जे वादा करने रहिए खेत में देब। हो गे, हो देबो, रह न अस्थिर रह न, के कने कोदारि चलाना छै, देह हाथ दुखाइ कने टांग हाथ धोबै तऽ तोरा देबे करबो। राति में तऽ हम वादा केने रहियो तोरा से, रन तोरा उठा के पटक पटक के देबो, जनम तनम के देबो, रन तू अस्थिर रह कने तू। हम किसी को बोलने लायक छोड़ा ही नहीं आज। हम क्या बोले सर? आ चुम्मा नहीं लेबै तऽ पेट नहीं भरत? नहीं करम पेट भरते ओकर हैं। राति के तू वादो कर लेलह छोरी से तऽ खेत में देबो, या अखनी कैसे चुम्मा नहीं लेबै तऽ पेट नहीं भरतै? आ हाँ ठीक है, बात ठीके लागल, मतलब ई कोदारि लऽ कऽ हानलक कथी लए, ई हानलक नहि तऽ एकर मतलब कथी भेलै, एहिसँ पेट भरबऽ की हैं? आ बाइ इनके छोड़ी के जोर से ठेला हेतै तऽ बुझ भूरे सुरे। हाय रे जा, आ होठलाली की भेल, नहीं लेब चुम्मा? अरे हेतौ की, रास्ता में आबै छलो करिया कुत्ता पटक के उठा के चुम्मा लए लेलको, रगड़ि देलको मुँह, होठलालिए बुता देलको। आ नहि लेबा तऽ चुम्मा छोड़ी कुछो फरक नहि पड़तै, तू चुम्मा नहि लेबा तऽ कुछो फरक नहि हेतै, करिया कुत्ता फेर जिन्दे छै ओतऽ। धीरे से चुम्मा ले ले राजा सैनिटाइजर लगाई के। धीरे से चुम्मा ले ले राजा सैनिटाइजर लगा के। गे जब सैनिटाइजरे लगा लेबै तऽ धीरे से कथी लेबो चुम्मा, उठा उठा पटक के गुड़का गुड़का के चुम्मा लेबो। मटियार कला सीतामढ़ी। आ, सुन भैया, अरे बा बड़ा जुलुम कर देल हो, अते मोटकी छोरी के तू उठा ल, आ तर में देख तर में कथी छै, रड छै, ओना के बड़ नीक से उठा ल, आ नहीं समरते छोरी जे खसि पड़तै तऽ भोकाइए जेतियै गाँड़ में। मौका मिलल राजा त फायदा एकर उठा लू। आँय मौका मिलैए तऽ राजा मौका उठा लू गे, उ मौका नहीं उठा तू या न, हम तऽ खाली छियै न, हम छियै न खाली, हमरा दे न तू मौका, हम मौका उठाबू या न तू ओतऽ, आ नहि हमरा से नहि होइ छै तऽ ई हमर कैमरामैन सब बहुत दिन से तरसल छै, ओकरा दही उ मौका उठातै, जे मौका नहीं उठाबै छै तकरा तू पूछल जाइ छै मौका उठा लू राजा। तो वोट लाली के फ्लेवर तोरा नहीं बुझाल, तू करबा कथी हैं, की कर सके से कह? से तो किछो नहीं हेतै, जब वोट लाली के फ्लेवरे न रहतै तो चुम्मा ला के हेतै कथी? तही दुआरे तोरा लागी हम स्पेशल ओट के लाली फ्लेवर मंगेने छिया, तू देख एक बेर जरूर आँखि फाड़ि के देख, आ जते मुँह रगड़ रगड़ के चुमा लैके मन करै छै तऽ रगड़ रगड़ के चुमा लए सकै छ, देख तऽ कते नीक छै। तऽ देखलह नंबर 1 ओट लाली के फ्लेवर छलै, बाप रे बाप एहन ककरो ककरो मिलै छै जे हम तोरा मौका देलियऽ। खाली खाली आ होठ के लाली कोन घटना घटाई के, घटना घटाई के। की कहिया सन्नू भैया, तोरा हम की कहिया। ई जे छौरी छ न हमर कैमरामैन सने घटना घटल क बुझल की रगड़ रगड़ के ओठ में ओठ एना एना करै छल, हम आँखि से देख लिअ। तब छौरी के लिपस्टिक ओटिन लगल छ कि देख लिअ बुझल, छौरी तर में छोरा ऊपर में एना एना करै छल। बाप सनु भैया तक रिसिया के छुरी को कोदारी राख दौड़ गेल छ हो, मारि के काटि के छुरी को हो। सनु भैया एना रिस तोरे राख की हैं, एना रिस तोरे रख दौड़ गेल तू कोदारी राख छुरी काटे ले कि मारै ले हैं। छुरी त निके बात कहल क ओठ के लानी मेटा गेलै, उ त मास्क में लगल छै न, तोरा मास्क से थमा देलक लिया ठोर के लाली तोरा नहीं बुझाइ छ त लिया हमर मास्क के मास्क से लाले, मतलब रगड़ मुंह में खूब घस। अते बात कर तोरा त कोनो बेजा बात नहीं कहलक, खराब बात नहीं कहलक, तैमे तू कोदारी लगा दौड़ छोरी के मारे ले हैं यार। हम तो कहलिए छोरी के भरि पाँच पकड़ने त चुप सपना में डूबि गेल छलिए हो बा हम हो। तब बस आई के लिए छलै, बाकी दिन बाकी वीडियो और आबिते रहता अपने सब देख लिए एंजॉय के लिए, तकर लागि बहुत दिल से धन्यवाद दै चाहै छियै। और अपने सब फटाफट कमेंट करू, कियाकि फेरो से जे कमेंट करते पहले तकर अगुलका वीडियो में ओकर फर्स्टे हम नाम कहब और सब्सक्राइब करे नहीं बिसरब। तो चलू धन्यवाद।